अपने देख रहल छी मैथिल पुनर्जागरण प्रकाश। आजुक ताजा समाचारक संग उपस्थित छी हम सुमित सौरभ। प्रस्तुत अछि आजुक मुख्य समाचार। आप सौ मैथिल पुनर्जागरण प्रकाश राष्ट्रीय मैथिली दैनिक केर पीडीएफ के रूप में डाउनलोड क सकै छी। एकरा लेल अपने देख सकै छी mppdainik.com के ई पेपर सेक्शन। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी सेशल्स के संसद के संबोधित कयलनि। प्रधानमंत्री मोदी कहलनि कि एहि नेशनल असेंबली के संबोधित करे वाला पहिल भारतीय प्रधानमंत्री के तौर पर अहाँ के सोझा ठाढ़ भेनाइ हमरा लेल एकटा सम्मानक बात अछि। हम अपन संग भारतक 1.4 अरब लोक के दिस सँ गर्मजोशी भरल शुभकामना आ बधाई लऽ के आयल छी। प्रधानमंत्री के तौर पर हिंद महासागर क्षेत्र में हम जाहि पहिल देश के दौरा कयने छलहुँ ओ 2015 में सेशल्स छल आ हिंद महासागर हमर साझा घर अछि। फ्रांस विमान हादसा में 11 गोटे के मृत्यु आ सऊदी अरब हेलीकॉप्टर क्रैश में 14 गोटे के। प्राप्त जनतबक अनुसार स्काई डाइविंग के लेल विमान में 11 लोक सवार छल। दुर्घटनाग्रस्त भेला सँ विमान में सवार सब लोक के मृत्यु भ गेल। मृतक में 5 स्काई डाइवर, 5 इंस्ट्रक्टर आ एकटा पायलट शामिल अछि। फ्रांसीसी न्यूज चैनल बीएफएम टीवी के संग बातचीत में bureau of civil aviation investigations के पूर्व प्रेसिडेंट जीन पॉल टोड्रेक बतौलनि जे विमान उड़ान भरला के किछुए देर बाद खसि पड़ल आ सऊदी अरब के रास तनूरा इलाका में रवि दिन के पैघ हेलीकॉप्टर हादसा भ गेल, जाहि में 14 लोक के मृत्यु भ गेल। ई हेलीकॉप्टर सऊदी अरब केर प्रमुख पेट्रोलियम रिफाइनरी कंपनी आरामको केर छल, जकर दुर्घटनाग्रस्त होयबाक पाछू के कारण के अखन धरि पता नहि चलि सकल अछि। बिहार सरकार महिला रोजगार योजना के संबंध में एकटा महत्वपूर्ण घोषणा कयलक अछि। मुंगेर में आयोजित एकटा कार्यक्रम के दौरान मुख्यमंत्री सम्राट चौधरी मुख्यमंत्री महिला रोजगार योजना के तहत दोसर किस्त से संबंधित विवरण के घोषणा कयलनि। हुनक कहब अछि जे 20,000 केर दोसर किस्त जल्द लगभग 20 लाख चिन्हित महिला आजीविका दीदी केर बैंक खाता में स्थानांतरित कयल जायत। ई राशि डीबीटी के माध्यम से सीधा लाभार्थी के खाता में जमा कयल जायत। नव मास शुरू होमे में मात्र किछुए दिन बाकी अछि। भारतीय यूनिक आइडेंटिफिकेशन अथॉरिटी यानी कि यूआईडीएआई घोषणा कयलक अछि जे जँ अहाँ अपन आधार रिकॉर्ड में अपन ईमेल आईडी अपडेट करय चाहैत छी तऽ 1 जुलाई सँ 31 दिसंबर केर बीच निःशुल्क कऽ सकैत छी। पहिने आधार में कोनो ईमेल पता अपडेट करबाक लेल 75 रुपैया के शुल्क लेल जाइत छल। एहि कदम के माध्यम सँ आधार प्रबंधन निकाय यूआईडीएआई केर मकसद अछि जे लोक के अपन नवीनतम जानकारी अपडेट करबाक लेल प्रोत्साहित कयल जाय। पटना में पत्रकार सम्मेलन के दौरान तेजस्वी यादव बिहार सरकार पर भ्रष्टाचार, निविदा प्रक्रिया आ राज्य के आर्थिक स्थिति से जुड़ल कतेको गंभीर आरोप लगौलथि। सरकार से कतेको सवाल करैत ओ निष्पक्ष जांच आ जवाबदेही के मांग कयलनि। एहि दौरान तेजस्वी यादव सम्राट चौधरी के अंगूठा छाप मुख्यमंत्री बतौलनि आ बिहार के टेंडर घोटाला के लऽ के कतेको सवाल पूछलनि। ओ कहलनि कि पूरा सीएमओ पर ओ लोक काबिज अछि जाहि सँ पुरान सिस्टम चलि रहल छल। श्री माता वैष्णो देवी मार्ग पर रवि दिन दोपहर में एकटा पैघ दुर्घटना भेल, जखन सीआईएसएफ के जवान के लऽ के जाय वाला बस, जेकर पंजीकरण संख्या जेके 02 डी 5992 छल, ओ ताराकोट सँ पहिने रियासी मार्ग पर सड़क में पिछड़ि गेल। एहि घटना में कुल 9 गोटे घायल भ गेलथि, जाहि में सीआईएसएफ के 8 जवान आ चालक शामिल अछि। अपने के जनतब दऽ दी जे घायल के तत्काल कटरा के सामुदायिक स्वास्थ्य केंद्र पहुंचाओल गेल। पूर्णिया पूर्व प्रखंड के महाराजपुर पंचायत भवन में रवि दिन आयोजित पंचायत विकास दिवस के कार्यक्रम में सदर विधायक विजय खेमका सहभागी भेला। एहि अवसर पर ओ ग्राम सभा में उपस्थित ग्रामीण लोकनि के संग प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के लोकप्रिय रेडियो कार्यक्रम मन की बात सुनलनि। कार्यक्रम के दौरान दिव्यांग लाभार्थी राहुल कुमार आ जीविका दीदी सरिता देवी के पुष्प गुच्छ द के ओ सम्मानित सेहो कयलनि। सहरसा साहित्य अकादमी नई दिल्ली आ कोसी ऑर्गेनाइजेशन सुपौल के संयुक्त तत्वावधान में शनि दिन नगर परिषद वार्ड नंबर 9 स्थित श्री जगन्नाथ सभागार में प्रतिष्ठित साहित्यकार रामानुग्रह झा के व्यक्तित्व आ कृतित्व पर केंद्रित एक दिवसीय राष्ट्रीय परिसंवाद के आयोजन कयल गेल। देशक अनेक क्षेत्र सं आयल साहित्यकार, शिक्षाविद, शोधार्थी आ साहित्य अनुरागी के उपस्थिति में आयोजित एहि परिसंवाद में रामानुग्रह झा के साहित्यिक अवदान पर गंभीर आ सार्थक विमर्श भेल आ कार्यक्रम के अवधि में सभागार साहित्यकार सब सं खचाखच भरल रहल। संस्कृति मंत्रालय, साहित्य अकादमी आ स्थानीय स्नातकोत्तर केंद्र में स्थापित परमहंस लक्ष्मीनाथ गोस्वामी चेयर के अध्यक्ष के संयुक्त तत्वावधान में रवि दिन पीजी सेंटर में मैथिली साहित्यक प्रख्यात विद्वान डॉक्टर मनोरंजन झा आ डॉक्टर जयानंद झा के व्यक्तित्व आ कृतित्व पर विस्तृत संगोष्ठी के आयोजन कयल गेल। विभिन्न सत्र में आयोजित एहि कार्यक्रमक उद्घाटन doctor Arun Kumar Khan, doctor Ram Naresh Singh, doctor Raman Kumar Singh, doctor Rajneesh Ranjan, doctor Arun Kumar Singh, doctor Bhavanand Mishra एवं डॉक्टर लाला प्रवीण द्वारा दीप जरा कऽ कयल गेल। विस्तृत समाचार पढ़े के लेल फॉलो करू वेबसाइट mppdainik.com, WhatsApp channel, X handle, Facebook page और फेसबुक प्रोफाइल। एही के संग आजुक मुख्य समाचार समाप्त भेल। अनुमति देल जाय। नमस्कार। जय मिथिला, जय मैथिली।